जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई भारतक 4 दिनमा भ्रमण करैत स्वदेश फिर्ता बीपा समझौता राष्ट्रघाती नहि अछि कयलनि दावा। बीपा समझौता क प्रधानमंत्री भट्टराई देश के धराशाही बनावऽ लागल माओवादी सचिव गजरेल के आरोप। धनुषा के आधा दर्जन गावी से सचिव पर अख्तियार में उजूरी पड़ल। नेपाल सरकार जनकपुर सहित धनुषा के विभिन्न ठामक विकास समिति के सदस्य सबके नाम में केलक पुनर्गठन। एक मधेश एक प्रदेश कहियो स्वीकार्य नहीं हैत एमाले के केंद्रीय सदस्य समेत रहल पूर्व सिंचाई मंत्री महासेठ के धारणा। सर्लाही से पुलिस हथियार सहित 60 गोटे के केलक गिरफ्तार। आ वनडे मैच के सीरीज पर कब्जा क चुकल भारत आज 4 खेल 6 विकेट से जीत केलक हाथ। समाचार अब विस्तार से। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई अपन भारत भ्रमण सफल भेल दावा केलनि अछि। दू देश बीच के संबंध में नया आयाम थपल गेल सेहो बतौलनि अछि। भट्टराई बीपा समझौता के कारण नेपाल में संचालित भारतीय उद्योगी सबके सामान्य हड़ताल में सेहो स्वतः क्षतिपूर्ति देबऽ नहीं पड़त बतौलनि अछि। बीपा समझौता के अंतर्राष्ट्रीय फॉर्मेट में नागरिक हड़ताल में सेहो क्षतिपूर्ति देबऽ पड़बाक उल्लेख भेला के बादो नेपाल आ भारत बीच के समझौता में ओ हटाओल गेल ओ जानकारी देलनि अछि। नेपाल भारत संबंध विस्तार में नया आयाम के पूर्वाधार तैयार भेल। आइ साँझ स्वदेश फिर्ता भेल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के में पत्रकार संग बातचीत करबाक क्रम में ओ कहलनि ई भ्रमण महत्वपूर्ण आ सफल सेहो भेल अछि। प्रधानमंत्री अपन भारत भ्रमण दू देश बीच के एक दोसर प्रति के विश्वास बढ़ावा के लेल सेहो महत्वपूर्ण भेल बतौलनि अछि। दू देश के प्रधानमंत्री बैस क खुला रूप में कयल गेल बातचीत आ भारतीय प्रधानमंत्री मनमोहन सिंह संगक भेंट के स्मरण करबैत ओ कहलनि एहि सँ हमरा सबक संबंध में विश्वास के आधार तैयार भेल अछि, महत्वपूर्ण अछि आ एकरा नया ऊंचाई में प्राप्त हैत कहि अपने विश्वास लेने छी। तहिना पार्टी के मैंडेट विपरीत भारत में द्विपक्षीय लगानी प्रवर्धन एवं संरक्षण बीपा समझौता के विरोध में माओवादी के उपाध्यक्ष मोहन वैद्य समूह प्रधानमंत्री विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। प्रधानमंत्री त्रिभुवन विमानस्थल बाहर माओवादी वैद्य समूह आ जनमोर्चा के कार्यकर्ता सब प्रदर्शन आ कारी झंडा प्रदर्शन केलक अछि। माओवादी शिक्षक संगठन के अध्यक्ष गुणराज लोहनी के अनुसार आई बैसल 15 जनवर्गीय संगठन के बैसार से प्रधानमंत्री विरुद्ध कारी झंडा देखाबऽ के निर्णय भेल छल बताओल गेल अछि। बीपा समझौता के विरोध करैत भंडाफोड़ अभियान शुरू करऽ के निर्णय सेहो वैद्य समूह एहि से पहिने कऽ चुकल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के सचिव सीपी गजुरेल प्रधानमंत्री के भारत भ्रमण के क्रम में भेल लगानी प्रबंधन संरक्षण समझौता राष्ट्र हित में नहीं भेल कहैत एकर अविलंब रूप में खारिज के मांग केलनि अछि। ओ एहन समझौता से देश के धराशाही बनाओत सेहो बतौलनि अछि। नेपाल राष्ट्रीय बुद्धिजीवी संगठन धुनसा आइ जनकपुर में आयोजना केने धर्मनिरपेक्षता तथा सांस्कृतिक रूपांतरण के प्रश्न विषय विचार गोष्ठी में बजैत सचिव गजरेल अपन देश के उद्योग धंधा धराशाही भ रहल अवस्था में विदेशी उद्योग धंधा में क्षति भेला पर ओकर क्षतिपूर्ति देनाइ राष्ट्र हित में नहीं भेल बतौलनि अछि। ओ सरकार एना क घाटा होवला उद्योग धंधा सबके क्षतिपूर्ति देत जायत त भारत के यूपी आ बिहार में घाटा में रहि रहल संपूर्ण उद्योग नेपाल में आयत बतौने छलथि। ओ कहलनि सरकार के यह नीति से नेपाल के एखनुक अर्थतंत्र सेहो धराशाही होइत नेपाल भिखारी सेहो भ जेतैक। ओ पार्टी के निर्देशन विपरीत प्रधानमंत्री भट्टराई एहन समझौता केने बतबैत ओ एहि बारे में उनका संग स्पष्टीकरण लेल जायत सेहो बतौलनि अछि। ओ कहलनि अपने सब उनका दूरगामी महत्व के समझौता नहीं करबा लेल निर्देशन देने छलहुं, मुदा उनका कार्य से अपने सब बहुत दुखी भेल छी। सचिव गजरेल मधेसी मोर्चा आ अपन पार्टी बीच में भेल सहमति के सेहो किछु बुदा में अपने सबके असहमति रहल जानकारी देने छलथि। ओ सेना में समेत समावेशीकरण के बात सब क के मधेसी मोर्चा मधेसी के ठगी कर रहल बतबैत ओ अपने सेना में मधेसी के समानुपातिक प्रतिनिधित्व के पक्ष में रहल बतौलनि अछि। ओ मधेशवादी दल सब जमींदार के पार्टी रहल बतबैत 4 बुंदे में भूमि सुधार के विपक्ष में सहमति आयल बतबैत ओ जमींदार के हित मात्रे परिपूर्ति हैत बतौलनि अछि। सचिव गजरेल कहलनि 4 बुंदे सहमति पार्टी के लाइन विपरीत जा कऽ कयल गेला के कारण अपना सबके असहमति रहल अछि। धनुषा जिला के करीब 1 दर्जन गाविस सचिव ऊपर विकास निर्माण के रकम एवं विभिन्न ठेक्का के रकम सब में हिनामिना भेल कहैत अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग उजुरी में पड़ल अछि। जिला विकास समिति धनुषा स्रोत देने जानकारी अनुसार धनुषा के ठाडी झिझा, सोनीगावा, घोडघास, बेंगासीपुर, बिस्पट्टी, औरही, गोदार, सतोखेर, देवपुरा, रुपैठा, कनकपट्टी सहित गाविस के सचिव ऊपर उजुरी पड़ल बताओल गेल अछि। जीविस के 1 गोटे कर्मचारी के अनुसार गाविस सब विवाद में एला के बाद एकरा सबसे ओतऽ के दोसर गाविस में सरुआ कयल जा रहल अछि। मुदा सचिव सब ऊपर अख्तियार में पड़ल उजुरी के बारे में एखन धरि जीविस कोनो छानबीन प्रक्रिया आगा नहि बढ़ौने अछि। अख्तियार बेर बेर तगेता केला के बादो जीविस कोनो उत्सुकता नहि देखाबि रहल स्रोत बतौलक अछि। नेपाल सरकार जनकपुर, बकचौरा, धनुषाधाम आ महेन्द्रनगर के नगर विकास समिति समेत मनोनयन क कऽ पुनर्गठन केलक अछि। जनकपुर नगर विकास समिति योगेन्द्र राय के अध्यक्षता में पुनर्गठित कयल गेल अछि। सदाशिव मिश्र, आशा झा एवं रमेश शाह के समिति के सदस्य में मनोनीत कयल गेल छनि। तहिना बकचौरा नगर विकास समिति के अध्यक्ष में भोलानाथ झा, बच्चू सदस्य में रेणु झा, रामाशीष राउत आ भोगेन्द्र प्रसाद सिंह के मनोनीत कयल गेल छनि। तहिना धनुषाधाम नगर विकास समिति के अध्यक्ष में विजय कुमार महतो, सदस्य में विश्वनाथ सिंह, पाउने चौधरी तथा पुष्प बहादुर के मनोनीत कयल गेल छनि। तहिना महेन्द्रनगर विकास समिति में उदित कुमार यादव के अध्यक्षता में गठन कयल गेल अछि। सदस्य समिति राजकुमार यादव, सत्यनारायण सिंह तथा सुरेश शाह मनोनीत भेल छथि। नेकपा एमाले के केन्द्रीय सदस्य समेत रहल पूर्व सिंचाई मंत्री रघुवीर महासेठ 1 मधेश 1 प्रदेश केन्द्रीकृत शासन व्यवस्था के दोसर रूप रहल बतबैत अहिसँ एमाले कोनो भी हालत में स्वीकार नहि करत बतौलनि अछि। नेकपा एमाले धनुषा जनकपुर में आइ आयोजना केने चायपान कार्यक्रम में बजैत महासेठ मधेशवादी दल सब सरकार में जाय के लेल हतार केने कहलाक कारण ओकरा सबके मधेश के हित विपरीत सेहो समझौता करबाक आ क रहल आरोप लगौलनि अछि। ओ मधेसी जनता के सेना में प्रवेश के बात कागज में मात्रे नहि भऽ कऽ यथार्थ में कऽ कऽ देखाबऽ मधेशवादी दल सबके आग्रह कयलनि। ओ कहलनि कागज के समझौता बहुत भऽ चुकल, आब कऽ कऽ देखाओ। महासेठ मधेशवादी दल सब सत्ता स्वार्थ के लेल बेर बेर फूटि रहल बतबैत एहिसँ मधेश के घाटा भऽ रहल बतौने छलथि। ओ मधेश के विकास में सेहो दलगत स्वार्थ एवं एकजुट भऽ कऽ लागऽ के लेल आग्रह केने छलथि। इलाम के लक्ष्मीपुर में आइ भेल सवारी दुर्घटना में 4 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ 12 गोटे यात्रु घायल भेल अछि। ग 1 च 4445 नंबर के मालवाहक पिकअप लक्ष्मीपुर 2 आ 5 के बीच में पड़बला धोंदे डाँडा में पलटला के बाद दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में पड़ि कऽ मृत्यु होला सब में चालक लक्ष्मीपुर 2 के 28 वर्षक उत्तम शाह तमांग, लक्ष्मीपुर 2 के 45 वर्षक लासाङ तमाङ, 29 वर्षक घनश्याम आचार्य, लक्ष्मीपुर 5 के 60 वर्षक भक्त बहादुर तामाङ रहल पुलिस बतौलक अछि। घायल सबके उद्धार के बाद इलाजक लेल झापा, वीरता मोड, विराटनगर आ धरान पहुंचाओल गेल जिला प्रहरी कार्यालय इलाम जनौलक अछि। सरलाही के नोकेलवा गाविस वार्ड नंबर 5 मोहनगंज से पुलिस आइ दुपहरिया 7 गोटे के हथियार सहित गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार पड़वला समी रौतहट के गेडाटार वार्ड नंबर 3 के 23 वर्षक गुंजनमान तमांग, मकवानपुर के रांगसी सांग वार्ड नंबर 2 के 23 वर्षक राजू लामा, मकवानपुर के बसामढ़ी वार्ड नंबर 5 के 20 वर्षक विक्रम लामा, मकवानपुर के पदम पोखरी वार्ड नंबर 9 के 22 वर्षक बुद्धा लामा, मकवानपुर के सप्ती खेत वार्ड नंबर 8 के 20 वर्षक कुमार लामा आ ओही ठामक 19 वर्षक 2 गोटे कुमार लामा नाम भेल युवा सब रहल अछि। ओकरा सबके साथ 1 थान नलकटवा पिस्तौल आ ओहि में लागल 1 थान गोली तथा आदमी के बेहोश बनावाला दवाई बरामद भेल भक्तिपुर स्थित इलाका प्रहरी कार्यालय के प्रहरी नायब निरीक्षक विनोद सिंह जनतब देला अछि। प्रमुख दल सब अगहन 14 गते संविधान के पहिल मस्यौदा जारी कर के दावा कर रहला के बाद संविधान सभा संवैधानिक समिति के सभापति नीलाम्बर आचार्य अगहन 14 गते प्राविधिक रूप में पहिल मस्यौदा आवा नहीं सकत बतौले छ। एहि बीच शांति प्रक्रिया के मूलभूत काम सम्पन्न कर जनता में विश्वास के संदेश देव सकत बतौले छ। संविधान सभा सचिवालय स्थित अपने कार्यकक्ष में संचारकर्मी संग संक्षिप्त रूप में बातचीत करवा क्रम में सभापति आचार्य राज्य पुनर्संरचना संबंधी विवाद के कारण अगहन 14 गते पहिल मस्यौदा के आवा के संभावना नहीं रहल बतौले छ। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला पार्टी में गुटबंदी के राजनीति करवाला के बहिष्कार कर कार्यकर्ता सबके निर्देशन देले छ। पार्टी के तनहु जिला समिति आज दमोली में आयोजना करने कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यक्रम में बजट सभापति कोइराला वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा दिस संकेत करैत ओह निर्देशन देले छ। एहिसँ आगू काल्हि विराटनगर में आयोजित एक कार्यक्रम में नेता देउवा अपने विगत में माओवादी आ राजा संग नहीं डेरायल कहैत सुशील कोइराला डेरावा चाह त नहीं डेराव अभिव्यक्ति देने छलथि। सभापति कोइराला कांग्रेस के फोड़ क प्रजातंत्र के कमजोर कर के षड्यंत्र होइतो पार्टी फोड़ के ताकत केकरो संग नहीं रहल दावा करेन। हाल जारी विवाद के कारण कोनो हालत में पार्टी नहीं फुटत बतबैत कोइराला आश्वस्त रह के लेल कार्यकर्ता सब संगे आग्रह करेन। एकीकृत नेकपा माओवादी के महासचिव राम बहादुर थापा बादल प्रधानमंत्री डाक्टर बाबुराम भट्टराई पार्टी के आधिकारिक निर्णय विपरीत भारत संग बेपा समझौता में हस्ताक्षर क पार्टी अनुशासन तोड़ने आरोप लगौने छ। चितवन के भरतपुर में आइ उपाध्यक्ष मोहन वेद पक्षधर बुद्धिजीवी सबक जमघट के संबोधन करैत बादल संस्थापन पक्ष अराजकता के हद नाइ क पार्टी विरोधी गतिविधि कर रहल जिकिर केलनि। प्रशिक्षण कार्यक्रम में सहभागी एक कार्यकर्ता के अनुसार बादल लड़ाकू की चाबी प्रकरण मधेसी मोर्चा संग भेल 4 बुद्धि सहमति आ बेपा समझौता धेर अवैध संस्थापन पक्ष के गैर जिम्मेवार आ राष्ट्रघाती चरित्र देखार भेल आरोप लगौने छ। पार्टी उपाध्यक्ष समेत रहल प्रधानमंत्री डाक्टर बाबुराम भट्टराई के स्वदेश घुरते बेपा समझौता बारे स्पष्टीकरण मांगल जात बादल के कथन रहल छलनि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल भारत संग भेल द्विपक्षीय लगानी प्रबंधन तथा संरक्षण समझौता बीपा राष्ट्रघाती अछि या नहि अछि विषय में जांच कर पड़त बतौले छ। ललितपुर में आइ भिनसर पार्टी के एक कार्यक्रम में बजट नेता नेपाल केओ राष्ट्र हित विपरीत के काम करत त एमाले सह नहीं सकत सेहो चेतावनी देने छ। माओवादी विगत में उग्र राष्ट्रवादी रहल आरोप लगबैत नेपाल उग्र राष्ट्रवादी सब सँ राष्ट्रीयता ऊपर विश्वासघात होइत आयल जिकिर केलनि। कड़ा राष्ट्रवादी के बात करऽ वाला सब सँ हमेशा राष्ट्रघात होबऽ के खतरा रहल कहैत नेपाल ओहन शक्ति आ व्यक्ति सँ होशियार रह के धारणा व्यक्त केलनि। भ्रष्टाचार के छानबीन के मांग करैत राजनीतिक दल सब जिला विकास समिति के कार्यालय मोहतरी में 4 दिन आगो लगौने ताला आइ से खुजल अछि। ताला खुजला के बाद जीविस के कामकाज आइ से सुचारू में आयल। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी, नेपाली कांग्रेस आ तमलोपा नेपाल मोहतरी जीविस में व्यापक आर्थिक घोटाला भेल आरोप के छानबीन के मांग करैत बुधे दिन से तालाबंदी केने छलैक। तमलोपा नेपालक जिल्ला सदस्य सुरेश पाण्डे स्थानीय प्रशासन संग भेल विमर्श में आर्थिक अपारदर्शिता भेल या नहि भेल छानबीन करऽ लेल आ दोषी पाओल गेल त कार्रवाई करऽ लेल सहमति भेलाक बाद अपने सब ताला खोलने बतौलनि अछि। राजनीतिक दल आ प्रमुख जिलाधिकारी शंकर अर्याल बीच भेल वार्ता में जीविसके हिनामिना बारे सत्य तथ्य छानबीन कर एक समिति गठन कर के आ ओ समिति जीविसके सम्पूर्ण आर्थिक क्रियाकलाप के छानबीन क 1 महीना भीतर प्रतिवेदन सार्वजनिक कर के सहमति भेल अछि। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रधानमंत्री डाक्टर बाबुराम भट्टराई के पटना भ्रमण के लेल न्यौता देने छथि। बिहार राज्य स्थापना के 100 वर्ष पहुंचल अवसर में आवा लागल फरवरी में आयोजना कयल जायवाला एकटा अंतर्राष्ट्रीय सम्मेलन में मुख्य मुख्य अतिथि के रूप में आवक लेल ओ आग्रह केलनि अछि। प्रधानमंत्री के सम्मान में शरद यादव द्वारा आयोजित कार्यक्रम में नीतीश कहलनि जे बिहार नेपालक सीमावर्ती भारतीय राज्य अछि। नीतीश के विकासक चर्चा नेपाल में सेहो बेर बेर होइत आबि रहल अछि। टर्की के पूर्वी भाग में 7.2 रेक्टर स्केल के शक्तिशाली भूकंप आयल अछि। भूकंप के कारण बहुत घर सब टूटल अछि त कतेको आदमी सब पिचा क मरल अनुमान कयल जा रहल अछि। टेलीविजन सब क्षतिग्रस्त घर सब के दृश्य सब देखाबि रहल अछि। ईरान के सीमा संग जोड़ल गेल सटेबेन प्रांत में बेसी रूप में क्षति भेल बुझय में आयल अछि। टर्की में सन 1999 में गेल शक्तिशाली भूकंप के कारण 20,000 के जान गेल छलैक। आप खेल समाचार। भारत आ इंग्लैंड बीच के जारी वनडे में सीरीज पर कब्जा अपन जमा चुकल भारतीय टीम आई चारिम खेल 6 विकेट से जीत हासिल क लेलक अछि। टॉस जीत क बल्लेबाजी के टीम इंग्लैंड 47 ओवर में 220 रन बना क ऑल आउट भ गेल छल। 221 रनक विजय लक्ष्य ल क मैदान पर बैटिंग कर उतरल टीम इंडिया 40 ओवर 1 बॉल खेलैत 4 विकेट के क्षति पर 223 रन बनाकर 6 विकेट से आज खेल जीत हासिल क लेलक अछि। भारत के तरफ से रहाणे 20 रन, पार्थिव पटेल 8 रन, सुरेश रैना 80 रन आ विराट कोहली 86 रन बनाकर नाबाद रहल छलैक। एम्हर इंग्लैंड के तरफ से सलामी बल्लेबाज एलिस्टर कुक 10 रन, क्रेग किसवेटर 29 रन बनौने छल। आजुक खेलक man of the match Bharat के विराट कोहली के प्रदान कयल गेल छनि। अब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 29 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई भारतक 4 दिनमा भ्रमण करैत स्वदेश भेला फिर्ता। बीपा समझौता राष्ट्रघाती नहि अछि केलनि दावा। बीपा समझौता का प्रधानमंत्री भट्टराई देश के धराशायी बनाबऽ लागि रहल अछि। माओवादी के सचिव गजरेल के आरोप। धुनसा के आधा दर्जन गावी से सचिव सब ऊपर अख्तियार में पड़ल उजूरी। नेपाल सरकार जनकपुर सहित धुनसा के बिना ठामक विकास समिति के सदस्य सबके नामे केलक पुनर्गठन। एक मधेश एक प्रदेश स्वीकार्य नहीं है एमाले के केंद्रीय सदस्य महासीट के धारणा। सर्लाही से पुलिस हथियार सहित 7 गोटे के केलक गिरफ्तार। आ वनडे मैच के सीरीज में कब्जा जमा चुकल भारत आज चारिम खेल 6 विकेट से जीत केलक अपन हाथ। एहि के संग आजुक जानकी समाचार की सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। जानकी समाचार के संग उपस्थित है हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। पल पल के खबर घर भैसल सुनू जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि मन माफी कपन बात अहीं सुनू जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि मन माफी कपन बात अहीं सुनू सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।